अबै छी कनि बाजार से कनि घुमि फिर के आ तकर बाद जे है से साँझमे जेबै। जाइ छी कनि चंडेली मारि के आ तकर बाद अबै। ये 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 रुकू ने ये, बंद करू ना गाड़ी। कथी? कहलियै कतऽ जाइ छियै? चौक पर। चौक पर बाजार पर ने? हाँ, बाजार पर। तऽ सुनू ने, हमरो कनि सामान तामान कीनऽ के, तऽ हमहूँ कनि बाजार चलतियै। कोन जरूरी चौक पर जाइके हमरा जोरे? ना है जरूरी सामान, अहाँ गाँव में अथी बिकाइ तऽ ओकरे जोरे कीन लेब। हाँ, हमरा जोरे नहीं जाओ। ये गांव में जे बिकाई अबैत रहे तो बढ़िया सामान नहीं रहे है, बाजार पर नीक भेटी चौक पर। हाँ, तऽ मिली ही तऽ मिले दियौ, हम अहाँके लगे न जायब जरूरी। आइ हमरा लगे जाबी तऽ लोक देख ले। हाँ, देख लेती, ओहि दुआरे कहै छी अहाँ जोरे नहीं जेबै हम। नहीं नहीं, लोक देख ले तऽ कथी कहतै? नहीं कुछ कहती, अहाँ रहू घर में। हाँ, कल हमहूँ जेबै। ए तऽ तू जेबै तऽ हम ही न जेबै, जो तोरा जोरे हम जेबे नहीं करबै। केना करै छी ये? तोरा न जाइके हो तो न जाइके हो। आ कनि हमरा लए जेबा सामान। कैला कोन जरूरी? तोरा घर में हम ही सामान आनि देबो। ये राशनो पानी घर। हाँ तऽ ठीक है, हम ही आनि देबो, भेली ना? लेकिन हमरा लग नहीं जेबै। लेकिन तोरा लगे नहीं जेबो। कैला? से हम बुझै छी ना। कैला? पोजीशन डाउन होती तैला। एते हम खराब छी जे अहाँ हमरा बोल के जाय तऽ पोजीशन डाउन भऽ जाय? खराब नहीं छै तऽ बढ़िया छै, बढ़िया रहते तऽ लके जैती ना। नहीं तेना अपना कते खूबसूरता छी। खूबसूरता नहीं छै तऽ कथी छी? तोरा जकाँ छुछुंदरी छी? दूध लेके धलकै छी। हमरा जरूरी नहीं जो करी के आ हमर जे जतरा जे बिगाड़लू ना तऽ ठीक ना होतौ। ये जाए जरूरी ना है, चुपचाप घर में रह, जो भैंसी घर में जो, भैंसी हक नहीं साफ कर। हाँ, हम भैंसी देखाई छी जे भैंसी घर में हम जाओ बैठा। ये भैंसी घर में बैठे के न कहलू, भैंसी के घर से कहलू साफ करे के लागी, बुझले? तो भैंसी घर में जाय से बैठे बैठे लागी तोरा घर ना हो, भैंसी घर में बैठ पे जो साफ कर देगा। हम तो नौकर छी त भैंसिया के गोमूत्र साफ कर। कहि दे कि मौगी हमरा दिमाग खराब नहीं कर तू। हमरा नहीं सेंधा लगे बाजार जाय के। जब कत हम जायला निकली त हर हर खट खट हर हर करके करे लागल। हां, हर हर करे ने कत जाय छी से हम नहीं जानै छी। कत जाय छी? हम के जानै छी कत? तब त जानै छी, चौक चौराहा पर जाय छी, घूमे फिरे जाय छी, संगी साथ जोरे मिलब भेटब, आधा घंटा एक घंटा बैठब तब आबि साथ में। हां, जाउ ना, बहु सब इंतजार कर। फेनो जे हम मानु से नहीं बोल। त केला नहीं लगे जाय छियै? केला जे तोरा लगे? जा, ओहने मर जाय। ओहने मर जाय कहाँ दिन एकरा से। चुपचाप घर में रह। हाँ, बाहर जाय के जरूरी ना हो तोरा। कोरी बाके जइया कहै छी हमरा कतौ लके चल त एहने बहाना मारैत रहिए, मन में कथी चली है। ठीक है, आइ नहीं लगले, काल्हि तो हम जबरदस्ती जेबे करबा, तोरा लए के जब। एक तऽ तते रौदा केने है, आब रोड पर अयली, कतौ से कोनो गाड़ी घोड़ा आबे तब ने। प्यासल के लागल, दूरो दूर तक ले कोनो टेम्पू ऑटो कुछो नहि देखै छियै। एना करै छी, ताबे अही लग बैठै छी, कोनो गाड़ी घोड़ा अयतै तऽ बैठ रहबै आ चलि जेबै। कते दूर चलू, हकमि गेली गे माय गे। कते देरसँ बैठल छी, कहाँ कतौ से कोनो चीज देखाइया। जा, एगो मोटरसाइकिल वाला अबै, एकरे से लिफ्ट मांगै छी, कभी अगाड़ी चौक तक नहीं छोड़ दिए। ई सुनसान रास्ता में अकेले छै। भाई साहब, एक कनी रोकू ना गाड़ी। हाँ। कहली कथी है, हमरा कनी आगा तक ले छोड़ दिया ना कोनो अहाँ के? टेम्पू। हाँ। अहाँ अकेले छियै? अकेले छी तऽ कोनो टेम्पू आ बसो उस आइ नहि भेटे, आन दिन चलै छलै। आ, कोन गाँव में घर है? इहे पास वाला गाँव, अगाड़ी जे चौक टाइप के अबैया उहे गाँव है। तऽ हम अहाँके जे लऽ जायब छोड़ऽ आ अहाँके सास ससुर चाहे घरे वाला जे देखो तऽ खिसियात ना? नहीं नहीं, हमर सास ससुर सब बुझै है ओते बात। कभी रास्ता में कुछो नहीं भेट, ई सुनसान रास्ता में जे अकेले जबै आ कोई जे खराब आदमी के भेट गेल तब? एक बात कहू? कहू ना। अहाँ बड़ सुन्दर छियै, हमरा बुझाइ अहाँ बड़का घरके छी, तऽ एना कैला भागि जाइ छी? ये हम छी तऽ छोटके घर से आ भागल कतौ नहीं जाइ छी। हम बैंक गेल छली कनी काम से आ बस घोड़ा नहीं भेटै तऽ कथी करू, तऽ अहाँके कहली कनी छोड़ि दिअ। ए पैसा वाला बात है? हाँ। अच्छा, नहीं कोनो बात, आ, बैठू बैठू। तऽ अगाड़ी तकली चौक पर छोड़ि देब किया आ अरे। फेर बीच रास्ता में निकल पेट्रोल खतम। अहाँ कहब छोड़ि दे के घरे तऽ घरे छोड़ि देब, अहाँ कहि जायब रहि जाय के लागी तऽ रहि जायब, हमरा राति में खाना उना खिया देब, भोरे हम विदा भऽ नहीं जायब। नहीं नहीं, ओते रिश्ता बैठू। नहीं जोड़बे। हाँ हाँ हाँ। कनी स्लोली चलै भाई साहब। ए, ये एक बात कहू? कहू। हमरा सब चीज कहू आ भाई साहब न कहू, आ भाई साहब जे कहै छै दिक लगैया। अरे तोरे क्या साल कितने सुंदर आईना में लोगी, कहाँ पर उछलनपुर वाले या कहाँ ये एकरा गोरो के धोए नहीं उछलनपुर वाले। ये हाँ हाँ। चलू ना, कनी बड़बड़ाई लगली अहाँ। आ ना, कहलियै कथी, आ कनिका नीक से बैसू ने पकड़ि के। हाँ? आब अहाँ गलत बुझि गेलियै। अरे जब तक पकड़ि के लोक देखतै तऽ कथी कथी की भगा के लऽ जाइ छै। नहीं, हम जवाब देबै, यहाँ चलू ना, हम यहाँ पछाड़ी के गाड़ी पकड़ने छी। बात नहीं बुझलियै। आ मानि लू अहाँ पकड़ने न रहबै, जर्किन वाला रोड है, कहीं के खसि उसि पड़ब, अहाँके डार उर टूटि जायत तऽ फँसि जायब हम ना। हे, तऽ एना करू, हम उतरि जाइ छी, हम गोरे गोरे चल जायब, अहाँ जर्किंग में कूदि जा। नहीं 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 उतरे पड़ती, बैठू बैठू बैठू। चलू ना, हेल्प मांगे छी तऽ फायदा उठबै छी कैला। अरे अहाँ गाड़ियो पर जे बैठल छी ने तऽ हमरा जेना बुझाइया हमरा गरदाने पर बैसल छी। होश करे में तऽ कमी नहि। देखिए अहाँ खिसिया गेलियै तऽ गाड़ी स्टार्टे नहि होइ छै। एक बेर हँसि के कहियो स्टार्ट भऽ जो। गाड़ी स्टार्ट भऽ जो। सार गाड़ियो मौका पर धोखा बनैत रहै छै। देखियौ, देखलियै कि ना? अब कहियो ना हँसि। चलू हे, हम टेम्पू। नहीं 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 नहीं, बैसू ना बैसू ना बैसू ना बैसू ना। अहाँ के गाड़ी यही जगह फटफटिया। आ, नहीं नहीं, गाड़ी देखियौ आब अहाँके दिमाग आयल। अरे अस्थिर से बैठू ना, कहि के ली कहि के जाउ जी, अहाँ तऽ आदमी के एक्सीडेंट कऽ देबै। लियौ चलू। हाँ बचली। हाँ चलू। चनमा, कहै छी हम बाजार जाइ छी, बाजार जाइ छी, लेकिन न झोरा हो न तोरा हो, कुछ न हो। ए तऽ बाजार जाइ छी तऽ बाजार में पानी नहीं बिकाय है, ओतऽ किनबे, ओहि में तरकारी धरबे, घरे बात खत्म। ए, तोरा के झोरा लऽ जाके जाइ में बड़ भारी लगै छौ। भारी के बात। साइड भऽ जो न रे। चिन्नी के छलै? हाँ रे। अरे रूपचन, ई तऽ उछनरपुर वाली जगह हमरा नहि बुझाइ छलौ। है ओ छनरपुर वाली रहतै एना ई गाड़िए चलतै, 7 जना बजे हमरा ठोकि देलक। हाँ रे, तोरा तऽ हम हाथ पकड़ि के घिचलियो, यौ धुनार हो के छलै बिना देखने सुसने। ई सार हमरा बुझाइ देखेलको, हमरा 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 ले स्टाइल मारलक ये। स्टाइल नहि मारलको, उ देखलको अपना सबके कि हम छौड़ी मौगी के लऽ के घूमै छी। बात कनि बुझ आ दिमाग लगा। सही बात, ई सार हमरा लग फेर से स्टाइल मारलक, कैला कि एहिसँ पहिले हमरा जेना झगड़ा भेल रहै एकरा। तोरा जोरे? हाँ। तो तू सार झगड़ा लगा दे, हमर बात बुझी छै तब। नहीं, झगड़ा नहीं लगेबै। हाँ। सार के अकरो से बढ़िया छौरी नहीं, हाँ। मोटरसाइकिल पर घूमेबे हम। ए, कहै छै बरैया रे बरैया, तोरा घर में कुदै छौ बरैया, छौरी लगे घूमै छै। जो न घूमिए, जा चल बाजार चलबे। बाजार? हाँ। बाजार नहीं जेबे हम, तू जो, तू जो बाजार। अरे कथी भऽ गेलो तोरा रे? कैला तू गलत सलत रास्ता पर चले चाहे छै? तू जो ने बाजार, कहलू ने हमारा हमारा साथे तरकारी किन लिहे, जे रुपया हम दऽ ओ देबो। हम कहाँ दून तरकारी किनिस तोरा खातिर। सार जो ने कनी देर नहीं हम तो हम बाजार चले जेबे, पहिले अखनी हमरा कनी घरे जाय दे। परती परती सूखि गेलै आ ई झक झखरा हटा नहि देलकै आ एना ही केना ही लाधल अखन तक छनरपुर वाली छियै? जा। हाँ रूपचन। ये भौजी, अहाँके जिंदगी बर्बाद भऽ गेल, की कहू। जिंदगी बर्बाद भऽ गेल है? कथी बजै छी? हमर जिंदगी केला बर्बाद होत? होत यहाँ सबके दिन कुमार ठल्ले घूमै छियै। हे ये हम कुमार ठल्लो छी ने तऽ ठीक छी, लेकिन बियाह कऽ के दोसर मौगी के मोटरसाइकिल पर नहीं घूमबै छी हम। हैं? तऽ यहाँ के शौक लागल है बियाह केला के बाद दोसर तेसर मौगी के मोटरसाइकिल पर घूमबऽ के? तऽ जानो शौक से घुमा सकै छी तऽ हमरा के लागै छी? शौक हमरा नहीं लागल है, शौक लागल अहाँके घर वाला के। हमरा घर वाला के? हाँ। आ कथी हमरा घर वाला के ये? हे, आलिया भट्ट साड़ी पहनने छल एगो मौगी। आलिया भट्ट? हाँ। यहू हीरोइन? हाँ, आलिया भट्ट हीरोइन साड़ी नहीं आला? हाँ जी। हम साड़ी मात्र चिन्ह अब के छल मौगी नहीं छल है ना। हाँ। बाप रे बाप, भर पटा के पकड़ने भैया के। हाँ भैया, योना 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 के मोटरसाइकिल के हुई दबर हम हमरा कमे से पीच दी। ये रूपचंद, हमरा नहीं विश्वास है, हमार घर वाला गेल चौक पर कि छोरी मुँह के घुमाबै ये। ये भौजी, अहाँ मरि जाओ, हम सच्चे बात कहै छी। अब अहाँके नहीं यहाँ विश्वास तऽ अहाँ अपना मर्दबा के ओनाहिते उड़ऽ दियौ, जेना मना तेना करऽ दियौ। ये बुआ, हमरा बुझाइ यहाँ सही बात कहै छी, कैला कि मर्दाबा के हम कहले हमरा कनी चौक पर जरूरी काम है, चलू दुनू प्राणी साथे जाइ छी, मर्दाबा नाक पर माछी नहीं बैठा देलकै या हमरा नहीं लऽ के गेलै या। केना लऽ जायत? ओकरा तऽ रहै दोसर पर सुरता। आ देखियौ भौजी, हम एहि दुआरे कहै छी कि हम चाहै छी अपना सर समाज में कोई मर्दबा बिगड़े नहीं, कोई मौगी बिगड़े नहीं, आ जे बिगड़ले ओकर सीधे हम नोटिफिकेशन पठा दै छी घर। ये बुआ, ये हमने जाने चले जे हमर घर वाला हमर सौतीन हबा पोसने, घरे में एगो नागिन हबा रखने, हम जे जानती त हम कथी कही बुआ? हम तऽ कथी कहै छियै, मर्द आबे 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 नहि तऽ खल में मुड़ी धऽ कूटू। हम जाइ छी, जाइ छी, हम जाइ छी। ये बुआ के रुक। जाइ छी, जाइ छी हम। अरे बा, हमरा आबिते माता रूपचनमा चलि गेलै, कथी रहलै बतियाइ? बतियाइ छली है, सुनू ना, आइए एगो बात पूछू। हाँ, कहू ना। उ जे आलिया भट्ट साड़ी पहिरने छलै हाँ। तऽ ओहि मौगी के घुमाबऽ में कोनो दिक्कत तऽ नहि भेलै ने दूरे बा तो ये केना बुझ गेली आलिया भट्ट साड़ी पहनने वाली मौगी के हम घुमैली से बात ए रूपचनमा सार के काम है सुनू ना, ई बात क्या कहला कि हम कोन केला कोन मौगी के? अरे अहाँ सिवा हम कोन मौगी के मोटरसाइकिल पर बैठे देबै? हाँ हाँ हाँ, हमरा सिवा अहाँ तऽ केकरो नहि बैठाबै छियै ने। नहीं नहीं। तऽ हमरा कई दिन गाड़ी पर बैठाबै छियै? अरे अहाँ के तऽ जहिया मौका मिल जतिया बैठा दी, हम दोसर के केला बैठिया के है आलिया भट्ट वाली साड़ी हमरा हम मौगी पहन से ओहिना तो दूर रहै छी हम। अहाँ दूर रहै छियै? हाँ। तऽ सुनू ने, हाँ। हमरा मन छलै कथी कथी? जे अहाँ ओहनो मौगी मेहर से दूर रहै छियै आ मौगी मेहर पर ओहनो अहाँके ध्यान नहि रहैए ने, हाँ। तऽ ओहि दुआरे अहाँके कुछ सरप्राइज है अहाँके लागी। ठीक। हाँ। तो लेब ना सरप्राइज? लेबै। हाँ तो लइए लेब कि साँझ के एकदम खुशी के समय लइए लेब। तऽ अहाँ जरूर के हम लऽ के आबै छी। यूं गेलियै यूं यही। हाँ। अरे तेरी के सार मौगी के मूर्ख बना देली, तुरंत हम अपना बात में फंसा देली। मौगी तो पूरे गाया के गाय कुछ नहीं बुझियो वही मौगी। हाँ, का हम सरप्राइज? चिन्है छी एकरा? हाँ, झाड़ू है। तऽ झाड़ू लगे कथी होइ है? बहारी है। बाबा हमरा के बहारी छी अहाँ। कैला कि तोरा सौंसे दे आ, ये, केना लागल हो, ओहि दुआरे बहारी छियौ। ये, ये, ये। हम कऽ दै छियौ कथी? ये हम कथी के लीजिए बना झाड़ू से मारे छी? मारा तऽ दे। ओ बाप। मारा तऽ दे, मारा तऽ दे। चुतरा फुट गेल। मारा तऽ दे पढ़ीबा। चुतरा में भूर भऽ गेलो दादा। घूर ना खचार दियो अखने मुंह में। अरे बात हमरा भूकल सच्ची कथी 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 के लिए हम कथी कैलिए? आलिया भट्ट वाली साड़ी के तू नहीं चिन्है छी? बाबा। केकरा कही आलिया भट्ट साड़ी? केकरो नहीं चिन्है छी? ले ले, तोरा ई बात के कल कुछ पूछ के बाद गाड़ी पर बैठा के छौरी मोगी ओने घुमाबै छै। तो ई बात के काल को बाबा। के कहलकै? रूपचंद कहलक तू घुमाबै छली कि नहीं? बुझै छी हम रूपचंद मत खती उहे बात कहल छलुआ। घुमाबै छी, घुमाबै छी। घुमाबै छै। अब जान बुझ के नहीं घुमे, बेचारी मजबूरी में चली। मजबूरी में हमरा तऽ कहियो नहीं गाड़ी पर बैठबै छै। हमरे बाप देने हो गाड़ी आ हमरे नहीं कहियो बैठबै छै। हाँ? बेचारी के है बैंक चली, पैसा कौड़ी वाला बात चली, कहल कि पुंगाबे के तो पुंगा देलिए। ए पैसा कौड़ी के बात नौकर छै, नौकर छै। कोनो खराब घर के ना नीके घर के छलैया। कहीं ना बहु छला रे पढ़ीबा, कहीं ना बहु छला, कहीं ना बहु छला। भागले कत्ता अखन तऽ एहि ठुठीवा झाड़ू से मारलो घरे या न छोड़े नहीं धिपाइबो आ ओहि लऽ कऽ लोल सब दगबो जतऽ जतऽ कारी तो तोरा उज्जर भेल जतो कोढ़ीबा कहाँ के।